एकटा हमर साली जी है तऽ सब्जी कीन कऽ अबैत रहियै ने, तऽ रस्तेमे मिल गेल, तऽ हमरा कहै केना देलक आलू? तऽ हम कहलियै 80 रुपैआ पसेरी। जाउ, एहिमे कहै छियै बोलू बड्ड दिमाग है हमरा, बड्ड काबिल छी हम। देखियौ 85 रुपैआमे 3 किलो लेलियै। हम कहलियै भऽ सकैए जनी जाति देख कऽ अहाँ सबके कमो कऽ देने हैत। ओनाहुओ जनी जातिके मोल भाव करऽके बेसी लुरि होइ, ई कला तऽ जनिए जाति सबमे पायल जाइ है। देखबै तरकारी वलाके कहलक केना देलक भण्टा? तऽ कहत 30 रुपये। कहलक जाउ ओहि कात दे, बोलू 20 रुपये। तऽ कहलक जाउ ने ओहि कात लऽ लेब। कहलक जाउ जे ओहि कात लऽ लेब, तऽ कहने रहल एहि कात दे 20 रुपये, तऽ ओम्हर नहि गेल, चलि पड़त ओम्हरमे है। दोकानोवला बुझैत रहल कि पूरा बात साँचे बजैए। तऽ हम कहलियै भऽ सकै अहाँ सबके कलाकारी है ने, तऽ कम कऽ देने हैत। लेकिन कए बेर उरी पर हम जोड़लियै है तऽ अखन तक पता नहि हमरा चलल कि हमर आलू सस्ता भेलै कि ओकरा आलू सस्ता देलकै। अहाँ सब कनि जोड़ि कऽ कमेंट कऽ के बताउ तऽ। 16 85 16 48 केकर सस्ता भेल?